प्रतिनिधि सभा आ प्रदेश सभा के चुनाव प्रयोजन के लेल म्यादी प्रहरी में दरखास्त देववाला सबके भीड़ लागल छै। सरकार अघन 4 गते होवला प्रदेश तथा प्रतिनिधि सभा के निर्वाचन के लेल 1,15,000 म्यादी प्रहरी मांग केने छै। भादो 30 गते से देश भर के जिला प्रहरी कार्यालय सब में दरखास्त देववाला युवा सबके भीड़ देखल गेल छै। जनकपुर धाम स्थित धनुषा जिला प्रहरी कार्यालय में सेहो भीड़ देखल गेल छै। धनुषा में मांग कयल गेल कुल म्यादी प्रहरी के संख्या अखन धरि नहि खुलाओल गेल छै। यद्यपि दरखास्त लेबऽ शुरू भेल 3 दिन में धनुषा में 2852 गोटे फारम भरि चुकल जिला प्रहरी कार्यालय जनौलक अछि। आवेदन देबऽवला में 2345 पुरुष आ 507 महिला रहल छै। आवेदन के लेल कोनो शुल्क नहि लगबाक जिला प्रहरी कार्यालय के प्रवक्ता प्रदीप बहादुर छेत्री जानकारी देलनि। 6 गतेसम्म म्याद छ। सबै यही टेलिभिजन मार्फत सबैलाई म्यादी प्रहरीमा भर्ना हुन इच्छुक सर्वसाधारणहरूलाई म्यादी प्रहरीको भर्ना जिल्ला प्रहरी कार्यालय धनुषामा खुलेको छ। भर्नाको कुनै शुल्क लाग्दैन। तपाईहरूले कुनै पनि प्रकारको फर्म भर्दाखेरि पैसा तिर्नु पर्दैन। त्यो फर्म आफैले बुझेर फर्म भरेर बुझाइदिनु हुन अनुरोध छ। र योभन्दा अघिल्लो चुनावमा 3121 म्यादी प्रहरी भर्ना भएको थियो भने अभियसली यो पालि अलिकति बढ्नेछ। यो 3 दिन लगातार भयो, आज चौथो दिन, अहिले चौथो दिनको आएको छैन। टोटल महिला र पुरुष गर्दाखेरि 507 जना महिला र 2345 पुरुष गरेर 2852 जना अहिले टोटलमा हिजोसम्म म्यादी प्रहरीको निवेदन प्राप्त भएको छ। एहिसँ पहिने स्थानीय तहके चुनावक समयमे 3121 गोटे धनुषामे भर्ना कयल गेल छल। एहि बेर एहिसँ बेसी भर्ना हेबाक ओ जानकारी देलनि अछि। दरखास्त देबऽवला आबऽवला सब बेरोजगारी के कारण म्यादी प्रहरी में भर्ना होबऽ चाहने प्रतिक्रिया देलक अछि। लऽ कऽ 1.5 महीनाके लागि म्यादी प्रहरीके अफर आयल है, तऽ ओहिके लऽ कऽ हमसब फॉर्म भरऽ आयल छी। फेरि पनि राम्रो लागेर देशको सुरक्षा गर्न, बेरोजगारी भएर। एके चरण में होबऽ लागल चुनाव के लेल अखन रहल जनशक्ति से मात्र सुरक्षा व्यवस्थापन पर्याप्त नहि हेबाक निष्कर्ष सहित सरकार बहुत संख्या में म्यादी प्रहरी भर्ना खुलला बाद आवेदन देबऽवला के भीड़ लागल अछि। म्यादी प्रहरी जवान के तलब सह 40 दिन के पारिश्रमिक 34,760 रुपैया पाओत। तहिना ओ सब खाद्यान्न बापत 6,000 रुपैया आ तोकल गेल पोशाक खरीद के लेल 7,200 रुपैया सेहो पाओत। तहिना मतदान स्थल में जाय आबऽ के लेल यातायात खर्च 1,000 रुपैया आ खाजा खर्च 4 दिन के लेल 1,200 रुपैया देल जायत। एहि बाहेक हिमाली जिला में खटऽवला म्यादी प्रहरी जैकेट सेहो पाओत। एकर लेल 1,000 रुपैया देल जायत नेपाल प्रहरी जानकारी देलक अछि। 18 वर्ष पूरा भऽ कऽ 54 वर्ष नहि पुगल आ साधारण लिख पढ़ करऽ जानऽवला दरखास्त दऽ सकबाक सेहो प्रहरी जानकारी देलक अछि। दरखास्त देबऽवला सब राजनीतिक दल के सदस्य नहि हेबाक चाही, आतंककारी संगठन के सदस्य नहि हेबाक चाही, फौजदारी अभियोग में सजाय नहि पौने रहल जेबाक चाही, गर्भवती नहि भेल रहऽके चाही, आँखि -2 आ +2 सँ बेसी कमजोर नहि भेल रहबाक चाही कहल गेल छै। आसिन 6 गते धरि आवेदन दऽ सकबाक जिल्ला प्रहरी कार्यालय जानकारी देलक अछि। आसिन 9 गते सँ 14 गते धरि छनौट शुरू होयत। आसिन 25 गते अंतिम नतीजा सार्वजनिक करबाक आ आसिन 30 गते सँ कार्तिक 8 गते धरि तालिम देल जायत।